राम सन दुल्हा सीता सन दुल्हिन, ई तऽ सर्वोत्तम गप छै, सभक इच्छा सएह रहै छै। मुदा एकठाम एहन बर कनियाके भेंट भेलै जे बरो अधबोलिया आ कनियो अधबोलिया। बरके पुछियौ जे की हाल चाल भाय, तऽ ठीके थे भाय तऽ ती तहु बलथमथिया थे गुदलि रहल छै। आ कनियासँ पुछियौ, ओकर बहिना पुछथिन जे की गे दाइ की समाचार, हँ गे हमरा तऽ कहैत लात होइया जे हम ती तहियौ तोला। एहन बर कनिया एकठाम भऽ गेलै, विवाह भेलै। चतुर्थीके राति बर पलङ्ग पर बैसल छथि, कनिया उम्हरसँ एलखिन, बेचारी लाजे ठाढ़ छथि। बर मिजाजमे कहै छथिन आलो तोलीके आब थे दमाना लहलै तऽ लोक लाद कऽ लैए, एते लदमे घुथैके आउ ने। कनिया चुप। बर फेर कहै छै आलो तोलीके तखन तऽ अहीं तऽ ने हम तहै थी, धुथैके आउ ने लदमे। कनियाके भेलै जे हमर मुँह दूसि रहल। कनिया कहतै कि अहाँके बैत नहि होइए, अहाँके तेती तहैए। बरके भेलै जे ई हमर मुँह दूसैए। बर कहै छै थे बापके किया ने तहलियै जे ई दियौ बिदियो थिदियो कला दैते, हमरा अहाँ मुँह दुतै थी, अहाँके हम मुँह हमर मुँह बड़ खराबैत अहाँ थे। कनिया कहै छै कि दन्ता भगवान हम तिया अहाँके मुँह दुतौ, आलो तोलीके एखनो मुँह दुथैया, कहै थी मुँह नहि दुथलक। कहलकै नहि नहि हमलो एहने बात अबैत, एहने बात अबैत। आलो तोलीके तहन तऽ ला मिलाया दो ला, एक तान्हा एक तोला हये, तहन आइ लदमे दुथैत तऽ आउ ने, एकटा दीत तैयो दीत कते सुन्दर लागि देतै आइ। कनिया लजाइत कहितै हमरा दीत नहि अबैया, हट ततला नहि दीत गाओल हेतै, तैयो एकटा दीत। कनियो फर्स्ट क्लास रहै, बरके गट्टा पकड़िके आ कनिया गबै छै थे भैया मेले लाठी ते बंधन तो निभाना, थे भैया मेले लाठी ते बंधन तो निभाना। हमरा लाद होइए, हमरा बुते नहि हैत तऽ हलाइ तब अहीं तहियौ। बरो फर्स्ट क्लास रे, बर कनियाके आँचर पकड़िके कहै थे थे मामुद को मेली आतल में तुपाले, तीने ते लदाले, ती मेली माता मल दई है, मेली माता मल दई है।